बनेबै कि चटनी बनेबै? हले तोही ला हम हमरा ध्यान देना छै, ओकरा लारै छै चारै छै अथी जकाँ। टॉर्चे पर दै छी हम पकड़। टॉर्चे दे नहि अहाँके आँच लगायल हैत ने माछ तरल हैत, तऽ की हैत करल? खाली खायल टा हैत। हमरा खाय में डेढ़वा पोटी नीक आ लगै छै। सोधी ने बाबाजी के भेष जे धए लेने छै, कपड़ा नहि छल घर में, गंजियो टा लगायल छै, कपड़ा लगा कऽ तब आबै छै कि ओ पड़त तऽ तेल फोका नहि हैत ने यार? आँच जे लगबै लए कहै छी तऽ गर्मी लगै छै ने। आँच हमरा गर्मी लगैया, अहाँके गर्मी लगैया? हली हलिया हलिया पकड़। अहाँ लगबू आँच। बाप रे, तखन तऽ सबटा माछ के खिचड़ी बना देलकै। कते भीड़ से आनने छै, कते भीड़ से बनेलै, बनबैत बनबैत एक सौ जुट सुनू बीत ने गेल। ये कते हर हर खट खट करब ये? हर हर खट खट अहाँ करबै छै हमरा, बुझलियै ने? आइ काल्हि तऽ तते जतऽ बात जाइ छै ने, आइ काल्हि तऽ माल जाल भैंस पैंस कोइ नहि खा नहि सकै छै डेढ़वा पोठी। कोइ नहि खाइ छै तब एते तब लागै कथी लए छै। 400 रुपए किलो, 500 रुपए किलो बिकाइ छै बाजार में, ओहो ने भेटैत रहै छै। कार्तिक महीना बहुत बाहर छै ये। कार्तिक महीना ने बहरै छै आइ घास। ए, जरत हे नहि जरलै ई, अहाँ जकाँ ये। कोना जरलै कहू तऽ? कोना जरल छै? लाइ चढ़ के एकदम खिचड़ी बना देलियै, बासन करै छै। हमहूँ तोरा- तरि के राखने छी, देखियौ केहन छटकै छै। अहाँ अपना ठोर जकाँ लाल करू। ठोर जकाँ लाल छै ने यै? अहाँके तऽ सबटा माछ काँचे यऽ, देखै छी, देखू तऽ। नीक से दियौ ने ये। नीक से दियौ, नीक से दियौ, तब कहै छै हँसै छै केना। मन खाय तऽ तऽ हमरा बाप रे लगैत रहै। 64 65 करै छौ माछ देखै छियौ तऽ। खाय बखत मे कहै छै कनि राखियो दै छै, चाटि पोछि के खा लै छै, तेना कहियो खेने नहि रहै छै। तू ही खा लिहा पहिले। नहि खाइ छी हम अहाँ जकाँ, ओते दालि ढुकल रहै छै। तब बुढ़बा आबैत रहै छी तऽ हर हर खट खट करै छी, तब ओना बजैत रहै छी कि बुढ़बा आबै छै करै छी। एकटा उघारे बाबाजी जकाँ अथी और बनि आर मनिए कटा लेतै तऽ नहि हेतै? सुनू ने ये लिअ तऽ कनि। नहि खाइ छी हम एखन, चढ़ले कोल्हा पर नहि खाइ छी। तऽ खा लेबो हम। खा ने होइए अहाँके, अहाँ तऽ दालि दरे छी, ढपसाना केना जाइ छै, एको रत्ती लाज होइ छै? ए तऽ तरै छै, कोइ धुइयाँ लगै छै ककरो, भीड़ पड़ै छै ककरो, आ ढप मुँहमे के लेना जाइ छै। आँचो ठेलबै कि नहि ठेलबै? एक छल नहि घै देब से बुझि लिअ। खाय लए तऽ कुरकुर के आबै छै, देखबै छी। बाप रे बाप, हे केहन धीपल लगल न। अपनो बनेला खाय लेब तब बुझबक कनियाके बनेला केहन होइ छै, अपन बनेलामे कोन अथी छै। सुनू ने। देखिए धुइयाँ लगै छै बेसी, ओना नहि करू से कह दै छै, लोहिया पटकि देब हम, देब बेसी बजेबै हमरा तऽ। बजैत बजैत लेर नहि चुबा दियौ ओहिमे, नहि तऽ हम नहि खेबो। अहाँ हटले रहू, अहाँ तऽ ओहिमे हाथ दै लए जाइ छी। एक बगे आदमी एना करतै? हे साफे दिमाग घुसकल छै तहिना सुनू ने। लगैत रहै हत। आइ पड़ोसियो के जी चटपटाइत हेतै। सेंट लगैत हेतै। माछ के सेंट लगै छै, बड़ी दूर जाइ छै ये। हँ ये, सेंट लगै छै, अहाँ दियौ धुइयाँ लगै छै। चेंगा नहि लेलियै एकोटा, चेंगा गुह खाइत रहै छै। ताहि दुआरे ई लेलियै। हँ। देखियौ तऽ कीड़ियो पड़ि गेलै। नीक से लगाउ ने ये। ओहिमे कीड़ियो ने चलि जाय। फड़ा हेतै अहाँके ओकरो। नीको लागत। जरना लाबै छी। देखू तऽ केहन के कर लगलै, जेहने कहलियै अहाँ लाल करै लए तेहने के हम लाल कए देलियै। तोरा ठोरे जकाँ लूह लूह करै छै। ओते नहि धकड़बै तऽ नहि हैत? ले दही। ओते धकड़ि कऽ कोन फायदा भेटैए अहाँके? मन तऽ आइ बाप रे, 66 दोसरो 65 गोरा कर अंगना मे पड़ोसियो और सुनैत हेतै, की कहतै? तऽ एकरा अंगना मे जते माछ नाच कते घौले करै छै। माछ मारि कऽ आनलियै हम आ घोल के करतै? तऽ चुपै चापरिन के खाइ छै लोक, अस्थिर सेंट लगै छै लोक तऽ कतऽ से कतऽ बुझि जाइ छै। दियौ ने। अहाँ तऽ ओहिना किया खा लेबै? ये हाथ हे देखै छियै तेल पड़ै छै से हे, हमरा- कर नहि लागल छै, कथी लए हड़बड़ करै छै? जी से पानि गिरै हो तहिना लगै छै, हरदम तहिना करैत रहै छै। एकटा डेढ़वा आँखि ताकिते छौ ओहिमे। कर लगतै तब ने। देखू तऽ, अहाँ तऽ पहिले की केलियै नहि केलियै, लारि चारि कऽ एगो झरखा फरका देलियै। बचल लिह। सब कुड़ कुड़ उठैत रहै छै। की खाइ लए तऽ छिपामे भिड़ गेल छै पूरे, ओहिमे मुरही धए देब, फाँकि लेब भुजा दऽ। सुनू ने। निकालल हैत ने, खेले ने हैयो। निकालल हेतै ने। तऽ निकालू करछुल लए कऽ। ये आ नून हल्दी मिले ने ये ने ये। हे सब कुछ हम मिलायल छै, अहाँ निकालू ने, भए गेलै जरतै। बहुत नीक लगैए। अहाँ एखन मछली हाथ धोलिए देबै, भिड़ै छै। खौक लिखे छै, ओ तऽ जरतै, निकालू ने। मुँह खा के जेतौ तोरा लग तऽ ठीक लगतो, हाथ लगबै छै तऽ बड़ा दुखद बुझाइ छौ। दिक्कत बुझेबे करै छै हमरा। अरे आनंद एकोटा बड़ महग। रुक रुक, सरिया सरिया दिछौ। निकालू। तो ना मनो कनिया जे हमर बुझैया जरली। वएह में भीड़ जाइ छै खाय मे। बड़ी दुनू प्राणी के देखै छियौ माछ कर लगबै छी रे। हाँ बाप रे, सब दिना तहिना करै छै, जहाँ माछ आनै छै गमक ले। हमरा तऽ सेंट लगलौ ने। ओते हल्ला नहि करैत रहै ल, बुझली? हल्ला करैत रहै। रह न, ओ झरक जेबे हो। आब ओकरा जेना छाती पार एलै बुढ़बा जे माछ खा लेतै, ताकबो करू लोक बेर। ये तऽ घानी खर भेल जाइ छै, नहि देखै छह? ए से बात छौ। हाँ। हमरा तऽ सेंट लगलै, नाक फाटल जाइ छै डगर पर। डेढ़वा पोटी छियै, बड़ी सुअदगर है। हम कहिए नटवरे लाल के घर में बैठल कम कहै छै ई माछ। डेली लाबै छियै हो। डेली? तऽ डेली में माछ रहै छै, माछ में डेली रहै छै। दोसर दिन हमही देबो। बाप रे, बुढ़बा के केना सब दिना घर अथी लागि जाइ छै, गमक लगै छै। बहुत दिन से नहि बने रहे माछ, कहली माछ तऽ नटवरे लाल के बकरियो पर माछ खेला। माछ बनबै तऽ आँखि से लोर जाइ छै लोकके, आ बुढ़बा के कते टेस्टी लागै छै। ई तऽ बूढ़ बकरी भेलियै सब कनिया नहि खराब। बुझल खेले जेतै ने। आब हमरो के आब कते दिन जीबे करबै? मगर ना माछो देब, ओना छोड़ि नहि देब। हौ काका। हाँ। हमरा पटलू के पकड़न दे, तुरंत देबो खाय लए। हे, वएह तऽ कहलियै। हम नहि जाइ छियै ककरो खाइ दै लए। वएह तऽ कहलियै, ओते भीड़ से तेल उछलि के लोहिया मे नहि चलि जाय। साठ सूट कर जे देखली ने, पटलू के पकड़ा दे जे खाय लए। हे तऽ कनिये दए देबै। काका। हाँ। पटलू हमर कते काल से मुतना नहि छै, मुइत न दिया। मुँह कर लै छियै, माछ खाइ देबी ने। ये ना सुनू ने, आब अहाँ बनबू ने, हम जाइ छी, दोसर चीज नहि बनबऽ पड़तै, सीधे माछे ने खेबै। दू प्राणी मिलके बनेबै तऽ सुअदगर लगती। अहाँके ओहिना सुअदगर सब ना लगैत रहै। तऽ आँच लगेबो? नहि, और धनिया धुर कए दियौ तऽ सेंध देत। जते माछ नहि बनबै छै ओते हले करी। काल्हि खिना तोर भए जे एतौ ने। हमहूँ साथ दए देबौ। आँय? हमहूँ साथ देबौ। एना सुनू ने, बाबुए के कहू ने, साथ दए देतै ने तऽ बना देत, हम जाइ छी तऽ अथी बना लेबै। काल्हि खिना तोर भए एतौ तऽ बसियो माछ नहि देबो हम खाय लए, तामस लड़तौ। ओते जे बनेलियै खेबा हमे, देखू तऽ अखनियो छटकै छै। अरे, तीन गोरा मिलके माछ नहि बनबै छै, माछ नहि बनतौ। नार ना। आ बुढ़बा दादा भनसा तनसा नहि करऽ पड़तै यार, भात तऽ हम बना लेतियै ने तब। अरे अरे, माछ चौकी माछ के खिचड़ी बना देने छी। हे कहू ने ये। ओहिमे क्या पीस खेबो? हरा पीस एने जे हो। आँय? हरा पीस छै। हाँ, चिबाने पड़तै ने बूढ़ लोक के दिके। तोरा दाँतो नहि छौ ने? नहि छै ने, गिरने जेबै। मुँह वाला सट सिन भीतरी चलि जेतै। हाँ। आ बकरी देखला हमर लेर खसेते। लेर चुबा देतै, फेकिए देब हमे सबटा। कनिया हमर तेल झनकाइ छै जे भागिए जेतै थिन से, एना करबा तऽ। एतऽ जकरा पर जे बनबै छै तकरे भी हाँ। खाय वला बकरियो के कोनो पथरू के नहि चटाइ देने से छी। जाइ छै भीतर। आँय? बकरी पड़लू छै तऽ एते ने हो कनि मनि। अगर मैं तोर बकरियो पटरू खाइ छौ ई माछ। एना सुनू ने, कहै छी। हाँ। बनबू ने आब अहाँ, आ ओहिमे से खायब नहि, हम देख कऽ जाइ छी। आ बुढ़बा से नहि देखै छी, हम रहबै तऽ तोरे जी देख दी। बुढ़बे के तरे लए भिरा दियै। हरो तोरा के भारी भए गेल छौ ने, हाथे में कनि दए दी। लड़ाइ झगड़ कए के भगा दे। ये हंस नहि कहै छै ककरो खाय लए। आब एलै बुढ़बा के मोने लागि गेलै, कनि दए देबै तऽ की भए जायत? नहि देबो, खाइत कला पाइ दैत रहै छै उ। ओकरा अलगेमे दए देबै। हाँ, ओकरा दए दिअ, अंगना लए कऽ जेतै। हँ तऽ अंगनेमे दए देबै। रौ, कते खेबे करै छी हम, हमरा हाथे में कनि दए दी। तोरा कटोरी में देबो, लए कऽ चलि जा प्लेट में खाय लए। आँय? खाइत कला पाइ दैत रहै छै। नहि। हमरा नहि नीक लागै छै खायमे। अंगना लए जेबो ने, पुतोहु पोता पोती सबटा छीन के खा लै छै, हमरा नहि खा दै छै। एतै दए हाथे में दियौ, दए दे, हम कते पेड़ा में खाइते चलि जेबै। घर जेतै लए कऽ तऽ आओर देख जेतै पोता पोती तऽ ओहो सब याद मांगै, बुझै नहि छै? हे एकरे टा दए सुन दियौ, खा न लेतै। जाबऽ घर जेबै ने रस्ते में खा लेबै। रुको न, हेतै तब ने देबो हो। आ जा भेल छौ चाला न, कनि दए दे न, मुँह से कते खेबे करै छियै हम। दए दियौ जल्दी, एतऽ जर नहि खेत निकालबै। काका, हाथ में जे दै छियौ हाँ आ ठोंठ में जे लसकि जेतौ हाँ। आ प्राण छूटतौ तऽ बेटा के नहि कहियो एक कुछो। कमे देब, बेसी नहि देब, से कहि दै छी। नहि रे, से नहि दे बुआ रे, से दऽ के तू कनिए ला न। दए दियौ ने, तरका दियौ ने, जहर कते ऊपर छै। कनिए ला न। ई हाथ कते टा जाइ छै, कहै छै कनिए देलहुँ तऽ आओर दै छी। लिअ दही। हाँ भए गेलो, भए गेलो, बुझली ने। सुनो न, हमरा बकरी के कनि काला लेना रहिया। आँय? ओ नहि हैरान करैत रही। बकरी ठोकल छै चोरी में। हेतै ना, सुनू ने, काल्हि खुना बकरीके चरा देतै ने तऽ फेर काल्हि- काका हो। अरे पशु बकरी ठोकल छौ ने चोरी में। हाँ। ओते पशु भेटलै पिया पशु। जेतै, जाउ। कहली जे नटवर लाल के पशु छै, बकरी छोड़ि देबो। आ काल्हि जे तू अपन बकरी खोलबा न हाँ। तऽ हमरो न जाय पड़तौ। हेतै ले जबो। हाँ जा। ले जा हेतै। चलि गेलै ने यै? देखलियै ओतबे मे मानि गेलै ने। अहाँ तऽ बुझैत रहै छै, नहि तऽ अखन रहितै तऽ सबटा खा लेतै। केहन छै ओ? अपना तऽ माछ खोके छै, ओकरा नाम तऽ माछ ताछ आनबे ने करै छै। तऽ कुछो ना आनै छै तेना। कंजूस छै ये। कंजूस छै बुढ़बा, अपने कंजूस छै, खाली धन सम्पत्ति अर्जै छै। तेल देबो? नहि ये, तेल बहुते छै, देखै नहि छै? तेल पर ने मेल हेतै। तेल पूरे शीशी ढारने रहियै, नहि देखै छै? 1 किलो तेल ओतबा माछमे सड़ि गेलै आ से हम बुढ़बाके खाइ लए देबै? दिए पकड़ि कऽ दागि देबै, खाइ लए देबै। आ बेसी ओना कहै छियै तऽ छल नहि धिपलियै जे दागि दियै। ओकर पुतोह एहन छै ने जे खाइयो लए ने बुढ़बा के जे गला पर चौआ बैठ गेल छै ने ओकर। देखै छियै ने बुढ़बा एखन हमरो आरके बुढ़बा केहन जमान छै, बुढ़बाके देखियौ एखन। हमर मौगी जे होशगर छै। हम तऽ अपना से बेसी बुढ़बाके खिबै छी। बुढ़बा के खिबै छै, हमरा खिएबी तऽ नहि हेतौ। अहाँ तऽ खा कऽ देखै छियै ने, बाबाजीके रोल लेने छी। बाबाजी, एक गर्मी लगै छै, दाँत हमरा लगबल नहि देखै छी। लिअ लिअ, ओते नहि अथी करू भाषण, लिअ निकालू ई। निकाल न, दही न छिटका मार। हाँ एगो बा। दोसर थारी लाबब ये? हे अनना आम तऽ। भए गेलै, आब आब नहि अथी हेतै। अगो बा, इधर करिए। आओर डर के टा बेसी अथी केलियै तऽ। एगो बा, एगो बा। बुढ़बा भरि गेलै, नहि देखै छै? हे बा, एकरा छिप आबै छै बीच में उल चुला केना के अथी माछ बनबै छलियै। देव ये ओहिमे काकोड़ बड़ी बड़ी रहे, नहीं लेली? काकोड़ बड़ी बड़ी छै। हाँ। लिए राखू, आब हम नहि बनायब, आब अपने से बनबै, बुझलियै ने? धानी गिरेबो? दियौ ने तऽ, कथी करै छियै? एगो बाप रे, ओहो कनि देतै तऽ चारि गामके लोग जाबऽ नहि सुनतै ने तब अथी नहि करब। अहाँ भेलै ये, कते दै छै ओहिमे? मिला ना। मिला ने करै लिअ, अहाँ अपन बताबू, जाउ। तू जाइ छी? हम जाइ छी, आब दोसर काम नहि करै लए। किछु इएह टा खा लेबै है। आ पानि के देतै? फेर हल्ला करब तऽ पानि देब। हेतै, ले जो। सुनू ने ये। कथी भेल ये? तू चलि जाइ छी तऽ माछ के स्वाद में घटि जाय। बाबू, एके देब ओतबे, ताबे निकालू ने, ताबे तऽ हम चलि एबै। तुरत आ जा। तुरन्ते आबै छी। ले हेतै। एह, माछ ये मुंडी कटि गेल। ई बुढ़वा बीच में आबै छै धड़फड़ धड़फड़ करते, माछ के स्वाद लए कऽ चलि गेलै। ई की भेलै? मौगियो भागि गेलै माछ देख कऽ, तते माछ लाबने छी। ई माछ जे छै ने, दए देबै हम ओकरा, ओहि बुढ़वाके बेटाके दए देबै। आब हम नहि बनेबै। आइ काल्हि डेढ़वा पोटी कहै छै खाइ छै तऽ पेटो खराब होइ छै बेसी खेनासँ, ताहि दुआरे ओ जाइ छै लोगेके दए देबै। आ सुआद या जा रे माछ कोना गेलियै ये? हेयौ, जाइ छियै कतऽ? ई चैनलके सब्सक्राइब नहि करने छियै तऽ करि लिअ, ताकि अगला अगला नया नया वीडियो जे बनतै, अहाँ लग बहुत जल्दी पुगतै। सब्सक्राइब करि लिअ एक बेर।